की भेल पोखरिमे जाइ नहाय ने तऽ की केलक चील्हो आ सियार रहै से दू बहिन रहै तऽ ऊपरमे रहै एगो चील्हो रहै से तऽ अथी ऊपरमे रहै सियार रहै से ओ धोधिमे रहै नीचाँमे। तऽ की केलक ओ पबनी कयले रहै सब कोइ तेल खरी चढ़ाके चलि गेल। तऽ कहलकै हे नितिन से अपनो सब पबनी करिता। तऽ कहलकै अपना सब कतऽसँ लेबो कथू। तऽ ये ओ सब चढ़िके चलि तेल खरी चढ़ाके चलि गेल उएह बीछ लेब अपनो सब चढ़ा लेब। ओहने केलक ओ चलि गेल तऽ अपन चील्हो सियार अपन बीछके चढ़ा लेलक पबनी केलक। बिहान भेल खोँटा नेमान भेल भोरमे जेहने ओ सब चढ़ेलक तेहने उएह बीछ बीछके फेर खोँटा नेमान कऽ लेलक। फेर पारन भेल हँ तऽ बिहान भेल खोँटा नेमान कयलक आ तब की कयलक अथी रहै चील्हो रहै से तऽ ऊपरमे रहै ओ सहि गेल आ सियारो रहै से ओकरा सहाज नहि भेल। ओ की कयलक घिसियाके एगो तेलीके बच्चा मरल रहै ओकरा घिसियाके ओहि सोनिमे धऽ लेलक दिने आ रातिमे ओ कुटुर कुटुर खाय। आ ई कयलक सियारो जे रहै चील्हो जे रहै से ऊपरमे कहै हे बहिना हे कथी तू कटर कटर उठबै छह कथी खाइ छह। तऽ नहि कथू हे सहल छी से देह हमर कटर कटर होइ हँ भूखसँ देह कटर कटर होइ। की की कयलक ओकरा ओहि जलममे ओ दुनू बहिन भऽ गेल चील्हो आ सियारो दुनू बहिन भऽ गेल। तऽ एगो बहिनके दुनू बहिनके एकेटा गाममे बियाह दुनू बहिनके एकेटा गाममे बियाह भेल। तऽ एगो बहिनके सात गो बेटा भेल ओकर सातो बेटा छिप गेल आ एगो बहिनके बेटा भेल जाय मरल भेल जाय मरल। तऽ ओकर बहिन जे रहै से दुश्मनी करै हमरा बहिनके हमरे बहिन डाइन हमर बहिनके बोलू से बेटा हवे तऽ सात गो छिते हवे हमर भेल जाय मरल जाय। तऽ कहलक बोलू ओकरा बेटाके की केलक ओकरा सातो बेटाके मूड़ी काटिके आ एकरा सातो पुतोहुके दऽ आयल से बोलू अथी नारियल हो बोलू ले से हमर बहिना ई कहाने बोलू हमर बहिन चिचियौती तऽ हम देखबै। ओकर तऽ सातो बेटा मरि गेलै ओकर बहिन चिचियौती हमर बहिन तऽ हम देखबै। देखिए तऽ सातो पुतोहु हे कनिया हे कनिया न्यूरी चिड़िया दिया पठेलकै से तोहर मौसिया सास पठेलको हँ से नारियल। तऽ ओ चारू सातो पुतोहु सातो घरमे से निकलल आ चंगेरामे रहै निकालक तऽ सब हाथे हाथे लऽ लेलक ओकर नारियल भऽ गेल नारियल भऽ गेल। तऽ कहलकै बोलू लऽ गेलियै तऽ गेली तऽ कहलकै हमर बहिन सब फोने छलियै तऽ नहि सातो पुतोहु ओकर निकलि कऽ अलियै चंगेरामे से लऽ लेलकै नारियल नारियल से कहलकै कथी ओ कैले है से ओकर बेटा नहि मरलै। आ एकर सातो बेटा गेलै शिकार पर तऽ ओ कहलक जाके मतारिके कहलकै तोरा कथीके दुश्मनी हौ से हमरा बोलू मौसी सब बोलू हमरा सबके एना काटि देले छल। तऽ कहलकै ओना नहि कहू भरि गाँवके बोलू बैठार तऽ भरि गाँवके बैठार बैठे ओहि बैठारमे कहलकै ओकरा खरिका करऽ कह हमरा खरिका करऽ। तऽ ओ खरिका केलकै ने तऽ ओकरा दाँतमे से माँस निकललै आ ई खरिका केलकै तऽ एकरा दाँतमे से औंकुरी आ चाउर निकललै। हँ तब ओही लागी कहलकै सबके पंचके कहलकै बोलू एक समयमे बोलू ओ रहलियै से हमर अथी बहिना रही दुनू हम चिल्हो रहलियै ओ सियारो रहलियै। तऽ ओ की केलकै बोलू मुर्दाके आनिके धऽ लेलकै धोधिमे आ जितमाहनके पबनी केलकै तऽ ओ केलकै माछ माँस ओ खा लेलकै रातिमे आ हम सहल छी 24 घंटा तऽ हमर बेटा जी है ओकर बेटा मरि जाइ है ओहिसँ बोलू एना होइ है। तब की केलक ओ गलतीके स्वीकार केलक ओ तऽ ओकर बेटा अपन ओकरा तऽ नहि रहै एकरा रहै से ओकर बेटा सब रहै सब तऽ उएह कहै चिल्होके होइ से अथी सबके होइ आ सियारोके होइ से केकरो नहि। ओहिसँ माछ मरुआ खाके तहिएसँ पबनी करू। लू आब कथा भऽ गेल हमसब जाइ छी पोखरि पर अहाँ धरती धैले रहू। हम नहि जेबै हम घरही रहब भऽ गेलै आब गोर लागि जाइ छी कथा। चलू आब अपना सब पोखरि आब कथो तनी कहऽ अबि रहलै से अपनो सुनि लेती कहऽ अबि हेबै। नहि जेबै आंटी सब जरे पोखरि पर जो ने कथा सुनि ले जो पूजा दिन हे जेबै लू जो ने तऽ हमरा लेकिन का शरबत बनाओ नहीं, हमरा ठंडा भेल होइए। बउआ रे बेटा, बउआ बउआ कहाँ गेला? प्रसादी लायल छियै। हे भगवान, सबमे मत। बउआ कहाँ सब चलि गेलै? बेटा बेटा बउआ कहाँ सब चलि चलि गेलै? हे भगवान, कखनी से प्रसादी लऽ कऽ हम जे ठाढ़ भेल छी, बैठल छी। हे भगवान, बउआ ये कतऽ जाइ छी धर फराइल अहाँ? माय माय तऽ कथी करिए? नहीं नहीं, ई प्रसादी तेल लऽ के कैला लिए ये? बउआ के लगाबै लिए या। बउआ के लगबै लिए? हाँ। कि अहाँ बहाना खोजैत रहै छी घरे आबऽ के? अहाँके वृद्धाश्रम में नहीं मन लगैया तऽ लोक केना रहै छै? भात नहीं खबो, बउआ के प्रसादी दऽ देबै, तेल लगा देबै, हम चलि जेबै। उ तेल नहीं लगातै, ये लगाबै क्या सुर जाए? केहन तेल है नहीं, तीसी के तेल है कि कथी के तेल है? केहन प्रसादी ही न है, नहीं लगाऊ तेल क्या सुर जाए? जितिया पबनी हम कैलिए बेटा के लागी, लंबी उम्र के लागी। तो कैला एना कर छै? हम प्रसादी तेल लऽ कऽ हम जोगा कऽ हम झाँपि कऽ हम अचरा तर में हम देने चलिए। अहाँके एते उमेर भऽ गेल, आब अहाँ पबनी कैला करै छी? बउआ लागी करू ने। नहीं करऽ के जरूरी है आब। हे भगवान, केना कहै छै? हे भगवान, हम बेटा लागी पबनी कैली आ हमरा डाँटैया। हे किशोरी जी, आ बेटा लगा दै छौ, आब आ। ये नहीं ना लगाओ। ओकरे बात करै छ तू, आब ना। जाले माया मुँह नहीं तेजबै ताले केना रहब वृद्धाश्रम में? हम नहीं खबो, हम चलि जाइ छियै। नहीं खबो हम, बउआ के हम प्रसादी दऽ दै छियै आ हम चलि जाइ। नहीं खाती प्रसादी, जाओ। तनिके लगबऽ दहो ना। कहै छै तऽ नहीं ना लगाओ, ओहने कहै छै। एक दिन बात मान लेबै तऽ एहने सह धरे धरे तऽ पैठ जाइत ये। हे भगवान, हे भगवान, केना करै छै? हे किशोरी जी, जाओ ना वैया, वैया दाता सबके कमी है, रंग बिरंग के चीज होया खाइ ला दै तो मारे लोग दान करै छै। जाओ उठू। कनिका तेल नहीं लगाबऽ खाती, दहो उठू ना। कनिया। नहीं खबै भात। उठू। भगवान, हे किशोरी जी, जाओ दौड़ दौड़ के घरे चलि अबै छी। गे बाबा, हमरा छोड़ि के नहि जो। हाँ तू जा। नहीं। जा, जो ना। दाय दाय, तू नहीं जो। दाय, तू हमरा छोड़ के नहीं जो। जा दिन जा दिन तो दोनों नहीं जाती दाय। ए तू सब केहन आदमी छै हैं? एगो साउस के नहीं घर में रख सकै छै अहाँ, एगो मतारी के नहीं रख सकै छी घर में, आ वृद्धाश्रम में पठबै छियै। बाप रे, तू केहन आदमी छै तू सब? ई कहाँ धरबै ई पाप? अहाँ कहाँ धरब ई पाप? काल्हि तोरो यही दशा होतौ। एगो साउस केहन हौ आँय, जे बेटा के लागी जितिया पबनी कलकै तऽ उ तेल लऽ कऽ अलुआ, दही चूड़ा लऽ कऽ अलुआ खिबै लागी। कतेक माया है, कतेक दिल से माया है, हृदय से, आ तेकरा तू कहै छी जो। कहाँ धरबै ई पाप तू सब दुनू गोरा? हमरा कथी कहै छी? एकोटा बात हमर ई चल दे घर में। गलती हौ, एहन गलती नहीं कर भूल के। करेजा पर पत्थर राखि कऽ हम वृद्धाश्रम में धने छी। हे भगवान। एक दिन चैन के नींद नहीं, जैसे मतलब सूता दे छला, नहीं चैन के दाना खाए दे छला। अंत में मजबूर हो के माय के हम वृद्धाश्रम में रह दिले। कते बड़का तू अत्याचार अनहेर करै छै हैं? तोरा बेटी कहैत हमरा लाज लगी हवे। जना तू आइ दाई के वृद्धाश्रम में धर छी, तेहने तू एक दिन बूढ़ होबे तो तोरो धरबू वृद्धाश्रम में। आई जे दाई चल गेलू तो हम तोरा से बात नहीं करबो, तू बहुते गंदा आदमी छे। छोड़ जा माय, नहीं जाओ, हम चलिए भटक गेल। बाप रे, वास्तव में बहुते बड़का अपराध कर लेलियो। कतेक बड़का अपराध हमरा से भ गेलै जे अहाँके हम घर से निकालि देली। इतना टा के बच्चा सब हमर बात बुझि गेली, मुदा हम नहीं बुझलिए। हमरा से बहुते बड़का गलती भ गेल, हमरा माफ कर दू my. यही के घर होबे, अहाँ अपना घर में रहू, कतौ नहीं अहाँ जाओ। वास्तव में बहुते बड़का गलती कैली बाबू, हमरा माफ कर दिया, हमरा से गलती भ गेल। चल ना घर में। धियो पुता सब कथी कहल पो, रखा बढ़िया से।